ये आबू ये आइ तऽ भरि दिना काम करैत करैत थाकि गेलियै बहुत। ए पार्टनर। हाँ। अगहन महीना। हाँ। मूसो के दूगो कनिया होइ छै ने रे। एकदमे होइ छै की? आ, ओहिने कनिया मूस के थोड़े होइ छै। केना होइ छै? ओकरा मूस जे छै, हाँ, धानक खेत में से बहुते धान काटि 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 घर बनेने रहै छै। अच्छा। तऽ मुसनी और जे छै आबै छै, देखै छै ओकरा घर में धान छै, एकरा घर में कते धान छै, जते धान रहै छै ने। हाँ। ये चलू ये, बहुत थाकि गेलियै, मगर सब धान कटि गेलै। कटि कऽ तऽ चलि आयल, आब दान करै लए बाकी छै खाली। सही हँ करै छी रे। आब चल न तऽ अपनरो के धाने चोरेबै। नहि, तब मुसनी जे ओकरा से बियाह कए लै छी। अच्छा। अपनरो के जे बियाह करबै तऽ केना करी? पैसा छोड़े पैसा नहि छै। चल न बोझे उठेबै लोकके धान। अगहन महीना छियै ने, तऽ लोकके धाने उठा उठा कऽ लाबबै आ मीर के बेचबै। आइ काल्हि लोग बादमे रहै छै, बुझली ने? हाँ। गहूमो महीना छै, चल ने कतौ गहूम के बोरा हेती ने, वएह उठा लेबै, मिलबै ओते काल टाइम देबै, तुरंत हे। छोड़ेबै, तुरंत बेचबै। गहूम तऽ तुरन्ते छीट दै छै। चलू ने, अहाँ कनि पड़ि रहू, हम अथी लऽ कऽ आबै छी, कलो लऽ कऽ आबै छी। हम ओतऽ बैठे छी कनि, अहाँ ठीक जाउ छै। ने, अहाँ जा, कोने खाना लए कऽ एतै, आब एतै खेबै, हेतै ने? हेतै। तब हम देखै छियै ने बोझके कनि पहरो करै छियै, जब कोइ लए कऽ चलि जायत तऽ मुश्किल भए जायत। हेतै, हम बौआके लऽ कऽ जाइ छी घर, हमर खा पी कऽ आइ लए अहाँ लए भात नेने आबै छी। और ई एक दुईटा बोझ खेतेमे छै, ओहो आनऽ पड़तै। हेतै, अहाँ पढ़ू, हम जाइ छी बौआके लऽ कऽ। तऽ लिअ, जाउ अहाँ। हेतै, जाइ छी। जो, तऽ आब हम कनि अगला आराम करै छी, बहुत थाकि हेतै। गेलियै बौआ। पड़ि रहू, चलू बौआ। कनि एकला आब आराम कर लै छियै, बहुत थाकि गेलियै। एहिसँ बढ़िआँ गाम घर बाधमे लोग रहै छै, तऽ गामे पर चल ने, अपनो आरके ककरो घरे ढुकि जेबै, चोरेबै। पेड़वा। पेड़बा चोरेबै, जएह खायवला हेतै सएह। नहीं रो। कोनो बच्चो तच्चो के चोरा लेबै, चल ने। पेड़वा बहुते जे टका हेतौ। पकड़बी ने तऽ फड़फड़ा लगै छै बेटी चोदू, बड़ी खच्चर पेड़वा होइ छै। हमरा तो कहियह ने, आरामसँ हाथ देबै ओहिमे, ओतै डेने पकड़ि लेबै ओकरा। अरे हमरा देखा ने दे। कोकवा एहिठिना जेबही रे? चल तऽ देखै। कोकवा एहिठिना जेबही, ओकर सर कुत्ते बड़ी खच्चर, अतने गो तऽ उजरा कुत्ता छै। हँ। सार बड खच्चर। ओकरा बिलेतिया कुत्ताके मुँह से मारऽ देबै, कियाक मारि देबै? आइ चल ने, बिस्कुटे दए कऽ कुत्ताके मुँह बन्द कए देबै। बाबा, मगर धान काटल भए गेलै, आब कनि आराम छै की। आहा हे राम, हो हो, आब चल तऽ। ओकरा हँ। ओ सार बिस्कुट खाइ छै रे। बिस्कुट बिलेती कुत्ती खाइ छै बिस्कुट। चल, सुन ने। हँ। नहि हेतै ने, लोग और नहि भेटतै। हँ। धान चाउर नहि भेटतै, कारवा नहि भेटतै, तऽ लोग एक बच्चा के उठा लेबै। चोरेबै, चल ने, चोरे छियै तऽ कथी ताकबी अपनो आरके? तोरा उठबऽ पड़तौ। हमही उठेबऽ? हँ। अच्छा चल ने, दुनू कर पकड़ि लेबै आ नमहर बोरे भेट जेतै तऽ असगरे हम ढर ढर पा देबऽ। चल तऽ। हम आगू में देखबो रे। हाँ, चल ने, अगाड़ी में सीआईडी देखियौ में ने। रहबो। चल। पहिने ककरा ना जेबही रे? ढोरवा ना जेबही? चल ने, जेहा अगाड़ी में पकड़ेतै ने ओही ठिना देखही ने केना की छै। कोनो जरूरी छै? चोर जाइ छै जतरा बना कऽ कोनो ठिन। चल ने, जेहा भेटलै। नहीं रे, नीक गप कहली रे। तब? हे महादेव बाबा। हाँ, कबूल दे एहिठिना। ए जे हमरा के चोरी नीक से कए लेबो ने, हाँ, एक बंडल भिड़िया जोड़ी तोरा चढ़ेब। 100 रुपए किलो छै। छै ने। उ नहि चढ़ाब। मुरही वाला लाई चढ़ा दिए। मुरही वाला लाइ चढ़ाब, बाद में जे बेचैत हेतै ने। 4 आना 8 आना दै छै, भगवानो के ठकि लेबै अपने। तेरी बेटी का। आ मीठ लगतै ने भगवानो के। ले चल, कबूल देलियै, आब चल ने। ये बुझी छोट मोट चोरी करै छै भगवान। एहि धरि सुतरि जेतै तऽ अगिला साल से सकरे चढ़ा देबै। अगिला बेर जे नीक चोरी करबो, बैंक लूटबो, हाँ, तऽ तोरा जे छै लड्डू के बोरे में घुमा देबो। घुसा देबो। लड्डू के बोरे के रे, रसगुल्ला के बोर। रसगुल्ला के बोर में डुबा देबो। हे शंकर भगवान, तोरे कहै छियौ, जेना तू कैलाश में रहै छह ने, हाँ, तहिना हमहूँ बाँसे बीट में रहबो। गाछिए ये में रहबो। ओने देखी ने रे। ओनो देखी ने, अंगना दिशा कोइ छै? नहि छिरी। ओ बकने रहा हमरा, फसैयो ने दे। ओ बाप, एकरा संगे एलियै हम चोरी करै लए। चुप ना, हल्ला करै छी। अच्छा चल। माथा कहाँ छै रे? बोझ है आरू छै नीरव पर तो पार्टनर। ओ ठेक में देखी ने, धान छै। चुप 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 चुप। अबै छौ। ठेकमे धानो नहि छै रे। अच्छा, ओ दाउन करै लए राखने छौ। अखनी कतौ ठेक तऽ खालिए छौ। अकरा घरमे किछो नहि छै रे। किछो नहि छौ। बोझ नहि लेबै। अरे, ई बच्चा के उठा ले रे। बच्चे के ले चल न। तोरा माय के। बच्चा छियौ, उठेबो। उठा, हम देखै छी तब आगू मे। हाँ, देखी ओना कोई आबो न। अगर माय बाप कहै तऽ हमर बच्चा तऽ सुतले छै। आ सुतले में लए के चलि जेबै अपनो आरके। नीक से उठ जाबो नहि, नाक मे करू एक कोची दे सार बच्चा के। नीक से उठा रे। उठा ने जल्दी रे। बड भारी छौ पार्टनर, पकड़ ले। बड भारी छौ, बाप रे बाप। सार, क्या दिन से तू नहीं, जल्दी भाग न रे। देख ना, अगाड़ी अगाड़ी चल पार्टनर तो। जल्दी जल्दी, तो बहुत रुपया हेतै रे। कहीं बच्चा मोर न गेल छौ पार्टनर, बड भारी लगै छौ। सार, तू खेने नहि छै तै दुआरे ओना जल्दी चल रे। ई सब कतऽ ओने कथी लए कऽ जाइ छै? कथी छी मारे? ए, कथी लए कऽ जाइ छी? अरे, किछो नहि छियै। कोन बोगी हल्ला करे छौ? ना बोझ छलै। बाबू, ये छौ पार्टनर। कौ साल अरे भाई, ई बुढ़वा बच्चा छै, भाग। हे गो अरे बाबू साहब, साहब। के सब मारिया रहे? कतऽ लए कऽ जाइत रहै साहब ये? ए, तोरी के हमरा लागलो ई चोर सोर छियै केना की, हम तऽ घर में सुतल हे गो, छियै। आइ काल्हि बच्चा चोर दुनिया के ना आबै छै, बच्चा चोर न रहै। ए सार, तुम के रहे? चोरे रहे अंदाज हमरा तेहने बुझा। बच्चा समझ के आके लए कऽ जाइत रहै अखनी ये। एगो बाबू केने गेलियै हम ओतऽ दुआर खड़े छै तऽ कहै छै शायद दोग बाटे बाड़ी बाटे कथी लए कऽ जाइ छै कहि कऽ ई बाजार खसुआ सब रे पता गेली रे। एगो तोरी के सही में। वाला सब रे। तब कहै छियै हम। छपरा से के मोहन देखाइत रहे, अनठिया मत मरद रहे भरि से। ए चल, कहऽ पड़तै हमरा मुखिया जी के गाम घर में एना। बाबू एखन बच्चा आर के चोरा के लए के चलि जेतै, देखी एखन। आब दोसर बच्चा पर टारगेट करतै उ सब। ई तऽ भाग वाला बच्चा समझ के आँख उठा के लए जाइत रह। एगो तोरी के सही गप कहलियै। एगो बाबू गो, केना के गो आब ककर बच्चा के उठा के लए आते गाम घर में से था नहि छै। चलू, अध्यक्ष के कहऽ पड़तै, जानकारी दे देबै जे सठे सूचना दे देतै, ये बच्चा चोरियल रहे कहि कऽ। हाँ हाँ, सही गप चलू कहलियै। तऽ चलू। चलू तऽ बाबू सब गो।